प्रणाम करै छी सब गोटेके, मीनू मैगजीनमे स्वागत अइ। आइ हम अहाँ सबके मधुश्रावणी पंचमी पूजाके चौदहम दिनके कथा सुनायब। आइ हम अहाँ सबके चौदहम दिनके कथामे उमाके जन्मके कथा सुनायब। पूजा एहिबेर डेढ़ मासके अइ, ताहि लऽ कऽ कथा हम अहाँ सबके पूरा पूरा नहि सुनाबि कऽ कनि कनि सुना रहल छी। आइ हम अहाँ सबके उमाके जन्मके कथा सुनायब, काल्हि उमाके विवाहके कथा सुनायब। मैनावतीके पाँचटा पुत्री रहथिन, ताहिमे गङ्गाके कथा हम अहाँ सबके काल्हि सुना देने रही। आइ हम मैनावतीके दोसर बेटी उमाके जन्मके कथा सुनायब। तऽ चलू आब हम कथा शुरू करै छी। कथा सुनल जाउ। उमाके जन्मके कथा। मैनाके जखन उमा गर्भमे भेलनि आ उमा जखन हुनका गर्भमे रहनि आ जखन हुनका सवा मासके गर्भ भेलनि, हुनका किछु नीके नहि लगनि। नहि अन्न सोहाइन, नहि कोनो काज राजमे मोन लगनि, किछु खाथिन किछु हुनका नीके नहि लगनि। कोनो चीजमे हुनका मोन नहि लगनि। किछु दिन बाद एक दिन महादेव अपन भोरे भोरे उठला आ अपन भाङ्ग धथूर बेल भिसाट सब चीज तोड़ि कऽ झोरामे धऽ कऽ जोगीके भेष बना कऽ ओ अपन भीख माँगऽ लेल निकलि गेला। भीख मँगैत मँगैत ओ मैना लग पहुँचला आ मैनाके कहलखिन जे भीख दिअ। ताहिपर मैना कहलखिन जे हम की भीख दिअ, हमरा तऽ कोनो चीजमे मोने नहि लगैए। से लोकके बच्चा होइ छै, धियापुता होइ छै तऽ कतेक नीक हँसी खुशी रहै छै, रङ्ग बिरङ्गके चीज खाइ छै पीबै छै। हमरा तऽ कोनो चीज नहि नीक लगैए, किछु खाइ छी किछु नहि नीक लगैए, किछु नहि सोहाइए, काज राज कथुमे मोने नहि लगैए। तहन महादेव कहलखिन जे हम जे अहाँके देब से खायब? तऽ ताहिपर मैना कहलखिन से हँ किया नहि खायब, से दिअ, नीक लागत तऽ खायब। तहन महादेव अपन झोरीमे सँ अपन भाङ्ग धथूर बेल बिसाँढ़ सब निकालि कऽ देलखिन आ कहलखिन जे लिअ ई खा लेब। तकरा बाद अपन महादेव ओतऽसँ भीख लऽ कऽ अपन चलि गेला। मैना हुनका भीख दऽ कऽ विदाह कऽ देलखिन। फेर हुनका जे महादेव देने रहनि से अपन ओ खेलथि। हुनका ओ बड्ड नीक लगलनि। दोसर दिन जखन फेर महादेव एलखिन तऽ महादेव पुछलखिन हम जे अहाँके देलहुँ से अहाँ खेलहुँ? तऽ मैना कहलखिन से हँ खेलहुँ आ हमरा बड्ड नीक लागल। से अहाँ एकटा काज करू, जात ई हमरा बच्चा 10 महीना तक गर्भमे अइ तात अहाँ रोज हमरा आबि कऽ आ ई पहुँचा देल करू। से हमरा ई बड्ड नीक लागल, ताबे तक 10 महीना तक हम से इएह खायब। तहन महादेव कहलखिन से ई केना हैत, से हम रोज अहाँके आबि कऽ केना पहुँचा देब, हम तऽ 10 दुआरी छी, हम तऽ 10 दुआरि जाइ छी, आइ एहि आङ्गन काल्हि ओहि आङ्गन, तऽ हम अहीँ ओतऽ आयब से केना हैत, हम तऽ एके एके दुआरि माँगिकऽ गुजर नहि कऽ सकै छी। ताहिपर मैना कहलखिन जे ठीक छै कोनो बात नहि, से अहाँ 10 दुआरि किया जायब, 10 दुआरिमे जे अहाँके जे भेटत से अहाँके हमही देब, अहाँ हमरे लग आयब, लेकिन हमरा 10 महीना तक ई अहाँ पहुँचा दिअ। तहन महादेव कहलखिन ठीक छै। महादेव 10 महीना तक रोज जाथिन आ मैनाके अपन ओ भाङ्ग धथूर अपन सब चीज पहुँचा दै छलखिन। मैना 10 महीना तक अपन खेलथि, हुनका अपन नीक लगलनि। अहिना कऽ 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 10 महीना बीत गेल। 10 महीना बाद मैना उमाके जन्म देलखिन। उमाके जे जन्म देलखिन तऽ लोकके जे बच्चा होइए तऽ जनमिते कानऽ लगै छै आ जखन बच्चा कनैए तऽ लोकके बच्चा कहै छै कहाँ कहाँ, मुदा हम कहाँ एलहुँ कहाँ एलहुँ। लेकिन उमा जे जनम लेलखिन आ ओ जे कनै छलखिन तऽ ओ कहाँ कहाँ नहि कहि कऽ ओ कहऽ लगलखिन महारुद्र स्वामी महारुद्र स्वामी। ई सुनि कऽ आब मैनाके चिन्ता भऽ गेलनि जे देखियौ लोकके बच्चा कहै छै कहाँ कहाँ आ ई तऽ कहै छथिन महारुद्र स्वामी महारुद्र स्वामी, से हमर केहन बच्चा अइ। फेर अपन जखन ओ किछु दिन सोयरीमे रहली, सवा मासके जखन उमा भऽ गेलनि हुनका, तहन फेर अपन महादेव फेर जोगीके भेष धऽ कऽ फेर अपन माँगऽ लेल निकलला। फेर ओ मँगैत मँगैत फेर ओ मैना लग एलथि। ओ जखने मैना लग एलथि तऽ उमा तऽ सवा मासके बच्चा रहथिन। ओ अपन महादेवके देखते से खूब खेलऽ लगलखिन, खूब हाथ पैर फेक फेक कऽ खूब अपन खेलऽ लगलखिन, खूब हँसऽ लगलखिन, खूब खेलाय लगलखिन। सभटा तऽ महादेवेके लीला रहनि, महादेव तऽ सभटा बुझिते छलखिन। जाबे तक महादेव ओतऽ छलखिन ताबे तक तऽ उमा अपन खूब अपन खेलेली, खूब अपन महादेवके देख देख कऽ खूब हँसै छलखिन, खूब खेलेली। जखन मैना महादेवके भीख दऽ देलखिन, महादेव ओतऽसँ विदा भऽ कऽ चलि गेलथि तऽ आब उमा जोर जोरसँ कानऽ लगली, खूब कानऽ लगली। तहन फेर मैना बुझि गेलखिन जे ई महादेव चलि गेलखिन तैँ कानऽ लगलखिन। अपन फेर मैना दौड़ कऽ गेलथि महादेव लग। महादेवके कहलखिन जे अहाँ जाबेत छलहुँ ताबेत हमर उमा खूब खेलाइ छलए, से अहाँके अबिते देरी हमर उमा खूब कनैए, से जोर जोरसँ कानऽ लागल, से ओ चुप्पे नहि होइए, से चलू अहाँ हमरा उमाके खेला दिअ। तहन महादेव कहलखिन से एना केना हैत, से हम तऽ 10 दुआरी छी, से हमरा 10 दुआरि जाइके अइ, से हम उमाके केना खेलाउ, अहाँके बच्चाके केना खेलाउ, अहाँ एके घर गेने हमर गुजर थोड़े भऽ जायत। ताहिपर फेर मैना कहलखिन जे ठीक छै, अहाँ 10 दुआरि किया जायब, अहाँ हमर उमाके खेला दिअ, जा तक हमर उमा छोट अइ, नेदान अइ, ताबेत अहाँ आबि कऽ हमरा उमाके खेला दिअ आ जे 10 दुआरि अहाँके भेटत से हमही देब। तहन महादेव कहलखिन ठीक छै। महादेव रोज अपन अबै छलखिन उमाके खेलाबऽ। उमा अपन महादेव सङ्गे खूब खेलै छलखिन, हुनका खूब अपन नीक लगै छलनि महादेव सङ्गे। होइत होइत अहिना कऽ कऽ जखन उमा कनि नमहर भऽ गेलखिन, 4 सालके भेलखिन, तखनो ओ महादेवके पछोड़ नहि छोड़लखिन। महादेव जखन भीख माँगऽ अबथिन तऽ उमा हुनका पाछाँ पाछाँ भागि जाइ छलखिन। मैना कतबो उमाके रोकै छलखिन, कतबो समझबै छलखिन, ओ मायके बात नहि मानै छलखिन। ओ महादेव सङ्गे अपन पाछाँ पाछाँ भागिए जाइ छलखिन। आब अगल बगलमे जे आइ माइ सब रहए से अपन खूब मैनाके अपन दूसै छलखिन जे देखियौ केहन बेटी छै, से मायके कहलामे नहि छै, आ केहन माय छै से बेटीके रोकै नहि छै, आ बेटीके घरमे नहि रखै छै, बेटीके नहि रोकै छै, आ बेटी रोज बौआइत रहै छै, से ई जोगिया भङ्गीबाके पाछाँ पाछाँ बौआइत रहै छै। ताहिपर मैनाके बड़ दुःख भेलनि। मैना कहलखिन जे हम तऽ अपना भरि रोकबे करै छी, मुदा आब बच्चा छै आ कहलामे नहि छै तऽ आब हम की करू, से हम तऽ रोकै छी अपना भरि, लेकिन हमर दुःख केओ नहि पतियाइए। तऽ ताहि लए मैना श्राप दऽ देलखिन, कहलखिन जे जहिना आइ हमर दुःख केओ नहि पतियाइए तहिना लोकोके धियापुता हेतै तऽ अहिना केओ भीख भिखारि यदि एतै, केओ माँगऽवला एतै, केओ बाबाजी एतै तऽ सभके बच्चा अहिना पाछाँ पाछाँ ओ बबजियाके पाछाँ भागि जायत, ककरो बच्चा कहलामे नहि रहतै, तहन लोक बुझतै से हँ हमर दुःख केहन अइ, आ तहन लोक हमर दुःख बुझत। ताहि लए अखनो से गाममे कोनो भीख भिखारि अबैया, बाबाजी अबैया तऽ ओकरा पाछाँ पाछाँ से बच्चा सब दौड़ैत रहैया, ओकरा पाछाँ पाछाँ बच्चा भागैत रहैया, ओकर पछोड़ धऽ लैया। अहिना होइत होइत किछु दिन बाद उमा आर नमहर भऽ गेली, 7 साल 8 सालके भेली, तखनो ओ महादेवके संग नहि छोड़लखिन। ओ महादेव लग चलिए जाइ छलखिन। महादेव लग जाकऽ रोज महादेवके पूजाके सभटा सामान ओरिया कऽ फूल तोड़ि कऽ अपन महादेवके टहल टिकोला करऽ लगलखिन। माय कतबो हुनका रोकनि ओ मायके कहलामे रहबे नहि करथिन। तहन किछु दिन बाद मनाइन सोचलथि जे आब हमर उमा बियाह जोगरक तऽ भए गेलखिन, ताहि दिन तऽ बेटीके 8 सालमे बियाह भऽ जाइ छलै, जल्दिए भऽ जाइ छलै। तऽ मनाइन सोचलथि जे आब हम उमाके बियाह कऽ दै छियनि, ई सासुर चलि जेथिन तहन हिनका से महादेवके संग छूटि जेतनि। आब एहिसँ आगूके कथा हम अहाँ सबके काल्हि सुनायब। उमाके जन्मके कथा आइ सुना देलहुँ, काल्हि हम अहाँ सबके उमाके विवाहके कथा सुनायब। काल्हि हिमालय ऋषि उमा लेल वर ताकऽ जेथिन, से सब कथा काल्हि हम सुनायब। उमाके विवाह काल्हि हेतनि। अहाँ सब कथा जरूर सुनब, अहाँ सबके कथा नीक लागत। आओर अहाँ सबके कथा जँ नीक लागत तऽ अहाँ सब लाइक करनाइ नहि बिसरब, लाइक, शेयर आओर सब्सक्राइब कऽ देबै। आइ 14म दिनके कथा समाप्त भेल। काल्हि हम पुनः 15म दिनके कथा लऽ कऽ हाजिर हैब। आइ विदा लऽ रहल छी। धन्यवाद।